ई चिल्लर मारा रोज रोज लेट हो जाइ छै, एतना लेट हैं, कते टाइम भए गेलै अभी तक नहि आयल छै। आ आबे दे तब पूछै छियै ओकरा। मारि के चमड़ी काटि देबै। होमवर्क तऽ नहि बनेले छियै, चलो देखल जेतै। हैं हैं, ई चश्मा या टोपी लगा के आयल छै। एक तऽ लेट आ ऊपर से हीरोगिरी झाड़ि रहल छै। हैं, हीरो बनै छै। टोपी आ चश्मा पिन्ह के आयल छी हैं, से की बात छै एखुना रे? सर, धूप लागे आर तो में दुर्दा उड़े रे। एकरा एकटा धूप या रास्ता में धुरदा उड़े छै, बहाना कत्ता बनबै लाबै छै। चल बैठ गेल जल्दी से। चल जल्दी जल्दी होमवर्क दिखा। सर, होमवर्क नहि बनेले छियै। मार के चमड़ी टानि लेबो, केहन होमवर्क बनेला? सर, घर में लाइट नहीं रहे। लाइट नहीं रहे तो मोमबत्ती जला लेती हैं। सर, माचिस नहीं रहे। अते गरीब भए गेल छै हैं, माचिसो नहीं रहे तोरा घर में? रहे। रहो तो जलैल है कने ने? गोसा घर में रखलो रहे। त नुनू गोसाई घर से ले लेती हैं। रहने नहीं दिए सर। तबे न कहिए कि एते महकी रहलो छै कने, अखनियो ने लहे कैलो हमें? नहीं सर। त चिल्लर मारा लहे लहे कने ने? पानी ना रहे सर। अब पानी कने न रहो? सर, मोटर नहीं चले रही। यार, अच्छा अच्छा बेटा, इहो बता दे कि मोटर कने चले रहो। सर, तोरा याददाश्त कमजोर छुन की? याददाश्त? कहलियो ना घर में लाइट नहीं रहे। अरे ठीक छे ठीक छे, तो यहाँ ही होमवर्क बना, यहाँ ही देखा, यहाँ ही बना।